रियली बता, ऐसा काम क्यों करवाती है? हाँ, ऐसा धंधा क्यों करवाती? क्यों अपनी ननद से भीख मंगवाती है? शर्म नहीं आती है तुमको? डूब के मर जाना चाहिए, बेशरम औरत। इसकी माँ मर गई, तुम्हारी माँ नहीं है क्या? मैं बाप कोई नहीं छी भैया, बताइए। पंजाब। गे कमचोरनी, आँय, बैठल छै, लगै छै जेना कि के मरि गेलौ के नहि। आँय, माय तऽ मरिए गेलौ, लेकिन हमरा कपार पर जे छै से तू जपाला बोझा छै। लेकिन जेना कहै छै तेना सुन। जते कालमे हम घरमे रहियै तते काल तू ई झाड़ुओ तऽ लगा देती रहे। खैर, नहि लगेले तऽ सुन, तू जो आइ भीख मांगै लए, आ तोरा हम फोन करबो तऽ तू फोन उठैया। काल्हि जे तू 15 गो रुपया लऽ के अयली रहे से आइ नहि, हम जे छै आइ 15 गो रुपया लऽ के अभी तऽ 13 नतीजा हम कऽ के राखि देबो, समझली? ले मोबाइल ले। कहिया तक हमरा से भीख मंगबेबै? कहिया तक मंगेबो? आब जहिया तक जे छै से मंगबै के तऽ ओ हमर मर्जी छै। भैया तऽ पंजाब से पाइ पठेबे करैया घर चलाबऽ ला, तऽ हमरा से गे भीख तऽ ओ हमर से छियै ने, हमर मैटर छियै ने। भैया जे छै से मंगबै छै तऽ तू तकर जे छै से तू अथी लेबही, हिसाब लेबही? तू हमर साउस छी। हिसाब नहि लै छी, लेकिन हमरा से भीख मंगा के बड गलत। केना नहि भीख मंगेबो? खाइ छी से ओना जे एक थारी से कतऽ से आबै छै? फ्री के आबै छै? हमर सुन। बियाह दान नहि भेल, आ हमरा मसमात बना के आ 70 भीख मंगाबै छी। तऽ तोरा जे छै से टेनू पाल लगा कऽ आ सूट सलवार बढ़िआँ से पेन्हा कऽ जे तोरा भेजबो भीख मांगे ला तऽ के देतौ भीख? आ एना जे मसमास के रूप में तोरा भेजबो तऽ नहि देतै दूगो आदमी भीख? केकरा नहि माया दया लगतै तऽ देतै। तऽ पैसा इकट्ठा करबी तब ने बियाह करबो, कि कतौ राखल छै जे तोरा ओतऽ से आनि कऽ तोरा हम बियाह कऽ दो? माय बाबू रहिती तऽ हमरो ई दिन देखऽ नहि पड़तियै। तऽ जो ने, माय तऽ मरि गेलो, जो सारा पर जो, आ ओतऽ जाकऽ कहिहे, माय हमरा ई दिन देखाबै लए नहि भेलै, तू किया मरि गेलही? जो ने, कही गा नहि गे। भौजी, हमरा जगह की अहाँके अपन जन्मल रही तऽ अहाँके बेटी तहिना करितियै अहाँ? हमर बेटी जहिया हेतै ने तहिया हम देख लेबै आ सोचि लेबै, लेकिन एना जे छै से तोरा जगती नहि रखबै। है सुनू। सुनू ने। आराम से जाओ। भौजी। हाँ, बोलो। आइ हमर तबियत कनि ठीक नहि लगे, काल्हि से चलि जायब। गे धो छिया, तै नहि पता छौ जे एक दिन तू भीख मांगला नहि जेबही तऽ दोसर भिखारी अयतै, ओ जे छै मांगि कऽ चलि जेतै। एको दिन एबसेंट नहि देबै, कोइ ढंग नहि आ कोइ जे छै काम चोरनी नहि बन। भीख मांगला जो, हम घड़ी घड़ी तोरा फोन करबै, हमर फोन रिसीव करिहे। जखन तू मांगे ला जइहे तखन एना बजबही। बोल ने, केना बजबही? हाँ, ठीक छै, एनाही बाजी है, नहि तऽ मुँह के जे छै फुला देबो। आ जखन कोइ नहि रहतै, जखन हमर फोन अयतै तऽ ओतऽसँ हटि कऽ, हँ ये भौजी, की कहै छियै? तब तोरा हम पुछबो सवाल जवाब, तऽ हमरा जे छै से सवालके जवाब दिहे जे कते पैसा भेलो आ कते। एकदम ध्यान रखिए पैसाके। जल्दी जो, जो। ए, के छी? हे, भाग कतऽ आबि जाइया भीख मांगऽ। के छी गे माई? बौकी कतऽ से चलि एलै? भूख लागल है? आ ठीक छै, दै छी, रुकू। तऽ ले ना, तऽ कथी लेबै? पाइ ई नहि लेबही? है, भात बना के खइहे। नहि लेबै? हाँ, ठीक छै। कते हल्ला करै छै। ले, खुश भऽ गेलही? आ जो ना। हेलो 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 हाँ हाँ भौजी कते पैसा भेल अखन तक 18 गो रुपया भेलै 18 गो हाँ कोई नहीं दै छी कम से कम नहीं हो तो आज 200 रुपया लऽ के आयब अगर 200 रुपया लऽ के नहीं अयबै तऽ समझ जाओ पूरा हाथ के तोड़ के मुँह में लटका दे भौजी हेलो कोई सुनल कल नहीं कोई मोबाइल जे देख लेतै या देखतै हमरा बच जाइत तऽ बाप रे हमरा कूट कूट के मारि जेतै हम तऽ गुंगी छियै ने सुखलै कि नहि ई साड़ी हमरा मनसँ नहि छूटै छै आ तेकरा हमर माय लऽ जा कऽ आ ई खोली सिलवा देलखिन टरंक साड़ीके चेक जे छै एते नीक लगै छै जे एखनो लगै छै एकदमसँ देह पर हमरा मनसँ नहि छूटैया एने आबऽ एने आबऽ बैठ बैठ ने खैने नहि छौ भूख लागल छ भूख लागल छ खाबो पाइ लेबो सुना ना एते दालि भात आनि दै छी खा ला ना ई के कहै छ तोरा भीख मांगे ला कंठ नहीं छ त के बुझता तोहर कोई कोई भाषा बुझता यहाँ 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 करबो तऽ बहुत लोग ना बुझता तऽ देबो नहीं करता भीख की कहै छै कि हम नहि बुझै छी कोनो कोनो भाषा माय कहै छ मांगे ला यानी तू छोट रहो तऽ माय मर गेल बाप रे बाप नहीं काना है नहीं काना नहीं काना हे भगवान बेचारी के एक तऽ कंठ नहीं देल हो एक ऊपर से मैयो छीन लेल हो भौजाइ छ सास साउस बियाह नहि भेल हे भगवान सब विपैत एही बेचारी के पड़ल छै ने बियाह भेल छै ने माय छै ने भगवान कंठ देने छै केओ नहि छै कहै छै दुनियामे सुनो ने हमरा ओहिठाम रहबा सुनो ने हमरा घरे रहबा हमहूँ साउस पुतोह दुनू रहै छियै रह हमरे घरे आ झाड़ू बारू कऽ दिह आ रहिया इएह ठाम खइह पीह आ आ भाय बाप छ जे ने, जे कहै छै सब ऊपर चलि गेलै यानी नीचामे कोइ नहि छ सुनो ना तू काज न करिह हमरा घरे तू बैठले खइह बुझलो तोरा निमन निमन कपड़ा लत्ता देब कुछ खाइए लो ना कनी खाली पाइए लेबै बैठो हम नहि आबै छी पाइ हेलो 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 हाँ कहलहुँ कि हाँ आब कते पैसा भेल भौजी केना माथ पर चढ़ल छी आ बुझाइया करेजा पर बैस के आ खून पिए छी ते निकलल छी भीखे मांगे तऽ जे नसीब में हेतै भेटबे करतै एना किया हाँ, तऽ बार बार जल्दी फोन बोलू करै ने। छी एक तऽ अहाँ हमरा बताह बना के भेजलियै भीख मांगे ला कोई सुन लेता हमरा जान चलि जायत कहलहुँ जे अहाँ सही सही ने अथी गोंगी नाहित बोलै छियै कि फ्रेश बोलै बौकी छियै जकाँ बजै छी लेकिन अहाँ बेरी बेरी फोन जे करै छी कोई सुन लेतै कत सुनतै कि जी बजै छै तऽ हमरा मारत सब मारि देत हमरा अखन जे अहाँ फोन करि रहल छियै तऽ ततऽ कोई छेबो करे रे लाख हम एम्हर उम्हर देख के तब फोन उठबै छी अहाँके लेकिन दिवालो के कान होइ छै कोई सुन लेतै तऽ तब तऽ हमर जान चलि जाय लेकिन चुपचाप कहै छी जे मोबाइल रखू आ केतनो लाख कोई छटपटा के रहै तऽ गोंगी आवाज में रहम आ नीक आवाज नहि निकालबै आ जल्दी आबू जते पैसा कहलहुँ ओते पैसाके मांगि कऽ ठीक छै राखू राखू कहलहुँ की हमरा जरे नहि छै पैसा कनिए रुकू अहाँ हमर साउस आबै छै ने तऽ दिया दै छी नहि नहि रुकू ने रुकू ने आबिते हेथिन रुकू बाप एहने एहने कभी भिखमंगा के रूप धऽ कऽ कभी किछो कभी किछो करि कऽ आ कोन ठिकाना छै एकरा सबके से नहि जाय चोर उचक्का छै कि किछु देखो अखनी तऽ धोछिया गुम करै छलै अखनी निमनसँ बतिया छलै केकरासँ ने केकरासँ। हँ हेलो, हँ पुलिस स्टेशनसँ बोलै छी अहाँ? हँ हँ हम सनिचरी बोलै छी सर, प्रणाम सर। कहलहुँ कि हमरा ओहिठाम ने एगो भीख मङ्गनिया आयल छै, बुझलियै? आ जब भीख माँगै छलै तऽ ऊँ करै छलै, आब निमनसँ बोलै छै। आब चोर उचक्का छी कि की छी न छी, हमरा डर लगैए। जल्दी आउ सर, हँ हँ जल्दी आउ, रखै छी। हँ आबै छथिन, आबै छथिन, बैठू। हँ आबै छथिन, बैठू ने। अच्छा आप ही है सनिचरी देवी? हाँ हाँ सर। आप ही कॉल किए थे? हाँ सर। हाँ बताओ। प्रणाम। प्रणाम प्रणाम। सर ये है। ए, इधर कहाँ जा रही है? इधर ऐसे पै पै करने से फायदा नहीं होगा। रियली आवाज में आओ, रियली आवाज में तो मार डंडा से तुम्हारा हम ये धोछी पीछी को लाल कर देंगे। तोरा की बुझ पड़ै छलो जे सबसे साथी तू ही निकलल छी? जे तोहर नानी तऽ हम अपने छियौ। हैं एखनी ए करै छलै आ जे कि सर गेल देखै छियै। हाँ। 10 गो रुपैआ लऽ कऽ निकलि कऽ एलहुँ जे एकरा भीख देबै। ई धोछी के जनमल एकदम सब फोन से बतिया रहली। हाँ भौजी, हाँ हाँ ए, आबि रहल छी, जल्दी आ। असली रूप में तऽ मुंह के फुला देबो घुघनी जकाँ। जल्दी असली असली रूप में हमें ना बता। बताबै छी, बताबै छी। देखियौ देखियौ। अरे पुलिस के डंडा से तो कैसा कैसा भूत बक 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 करने लगता है, तुम तो इंसान हो। बताओ क्यों ये सब कर रही हो, क्यों भीख मांग रही हो? हम अपना मन से नहीं मांगे छी। तो फिर कौन मंगा रही है? हमर भौजाई हमरा पर बड़ा अत्याचार करैया, भीख मगबैया। वएह कहलक हमरा कि बताह बन के चाहिए, गूंगी बन अच्छा ये धोछी तू तऽ अखनी कहली हमर सब ऊपर पट्टी में चलि गेल। वएह अखनी सीखल। भौजाई कतऽ से अयलौ तोरा? वएह भौजाई अरे चुप हो। हमरा सिखेल। अच्छा समझ गया, यानी इसका हेड इसकी भाभी है। चल चल तो अपना भाभी का घर दिखा। हमरा नहीं मारो। तुमको नहीं मारेंगे, तुम दिखा ना, जो असली दोषी है उसको मैं पकड़ूंगा ना। चल और छोड़ा नहीं एकरा। धन्यवाद आपको कॉल करने के लिए। आप अगर कॉल नहीं करते तो ऐसे ऐसे साथी भिखारी को मैं कैसे पकड़ता? सर उ तऽ अहाँ एलियै तऽ केनी एगो गायरो दे के हमरा हिम्मत भेल तऽ धोछिया के देखते मात्र हम तऽ कहियो गुंडा छी कि की छी, कोन रूप में आयल कोन रूप में चल नहि। चलो मेरे साथ चलो। देखो तऽ चलो मेरे साथ। आदमी छलै एखन। बताओ किधर घर है? चल यही घर है। अच्छा, यही भाभी है? पुलिस। ए, क्या मैं सुन रहा हूँ? सर क्या करवाती है तू इससे? सर हाँ? हम कहाँ किछो करबै छियै, अहाँ की अयलियै हन हमरा अंगना? इसलिए हम आए कि तुम्हारा पर्दा फाश हो गया है। आ तुम ज्यादा दिन तू चलने वाली नहीं है, तुम्हारा ये धंधा ज्यादा दिन चलेगा नहीं। सर हम कहाँ कुछो धंधा करै छियै? हमरा फोन मोबाइल तुम रखो ना, ये कॉल रिकॉर्ड में, कॉल रिकॉर्ड में थाना में जाके चेक करूंगा। बता ये सब क्यों करवाती है? हम कहाँ कुछो करै छलहुँ? अहाँ किया पुलिस के बोला के अहाँ कहलहुँ रे भीख मांगे लेके कहलहुँ रे थाना पर जाइ लए। भौजी हमर ड्यूटी जते दिन अहाँ करबैली खत्म भऽ गेलै। आब अहाँके ड्यूटी शुरू भेल, अपन ड्यूटी मन से दिल से करू ग। ई की कहै छियै भैया? ए फुसुर फुसुर क्या बतिया रही है? सर कुछो बताओ नहीं। ये सब क्यों करवाती है, क्यों करवाती है ये सब? हम कहाँ ई हमर के छियै के नहि, वएह कहलियै जे हमरा अंगना के हम चिन्हबो नहि करै छियै एकरा। अच्छा इसको चिन्हबो नहीं करती? नहि। क्या बोल रही है? अहाँके जाँच के ये दरोगा जी तै नंबर से अखन फोन लगाबू एकरा नंबर पर। नहीं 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 सर हम रियली बता ऐसा काम क्यों करवाती है? हाँ ऐसा धंधा क्यों करवाती, क्यों अपनी ननद से भीख मंगवाती है? शर्म नहीं आती है तुमको? डूब के मर जाना चाहिए बेशरम औरत। इसकी माँ मर गई, तुम्हारी माँ नहीं है क्या? मैं बाप कोई नहीं छी भैया, बताइए। पंजाब छी। जिसका माँ बाप नहीं रहता है उसका भाई भौजाई नहीं होता है? बड़ी भाभी माँ समान होता है। हाँ और तुम तो भाभी के नाम पर भी कलंक हो। तुमको अपने बच्चे के तरह इसको पालना पोसना चाहिए। शादी ब्याह कर देती बेचारी, जवान जहान है, और तब तुम इसे भरी जवानी में तुम इसे भीख मंगवा रही हो, वो भी गूंगी गूंगी कर, कर। बताबै छी सर, बताबै छी, सब बात बताबै छी सर। अपना ननद के शादी के बाद चलबै छलियै जहाँ जहाँ तहाँ तहाँ बहुत जे छै से दान दहेज मांगै छलै। तऽ असगर हमर सएह कमैते तऽ ओते से एकरा बियाह नहि होइ छलै। बहुते मान डिमांड करै छलै जे हमरा गाड़ी चाही, सोना चाही, दहेज चाही, तऽ ओहिके लऽ कऽ कहलियै जे हमर सैयो कमा कऽ आनतै। अरे आ दुनिया इहो में भीख हर मांगतै। इंसान दहेज के लोभी नहीं है। कोई इंसान ऐसा भी कि दुल्हन को भी उठाने के लिए तैयार है, वो भी एक साड़ी के जोड़ा में। सब पैसे के भूखे नहीं है, धरती पे हर एक किस्म का लोग है। ठीक छै सर, अहाँ ई बात कहै छी तऽ ई बेटी अगर पैदा लेती है तो अपनी किस्मत से पैदा लेती है, अपने नसीब से पैदा लेती है, और उसको अपने नसीब से शादी ब्याह होता है, सब कुछ होता है, पालन पोषण होता है। ठीके कहै छी, हम तऽ नहि जानलियै। हमही सिखबै छलियै अपना ननदिके जे तू गोंगी बनि जो आ मोबाइल सही इतना हम भी देने बेटी रहियै। बोझ नहीं है धरती पे। बेटी को देखो आजकल क्या नहीं कर रहा है, ट्रेन चला रही है, प्लेन उड़ा रही है, अभी फौजी में भर्ती हुई है, आर्मी है, एसपी है, डीएसपी है, कलेक्टर है, डॉक्टर है, इंजीनियर है, क्या नहीं करती है बेटी। और तब तुम बेटी से भीख मंगवाती है, तुम्हें शर्म नहीं आती? तुम इसको पढ़ाता लिखाता कुछ करती, पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर ऑफिसर कुछ बनती, अब बचपन से लेकर तुम इससे भीख मंगवा रही है। इसके जिंदगी के साथ खेली, इसके जज्बात के साथ खेली, इसके भविष्य के साथ तुमने खेली। सर बचपन से नहि मंगाबै छलै, हम तऽ भोजाइ छियै ने, जहिया से हम बियाह कऽ के एलियै नहि घर तहिया से मंगबै छियै। फिर भी मंगा रही है ना। हाँ, लेकिन सर हमरा माफ कऽ दिअ। आज बेचारी की माँ नहीं है, कल तुम शादी कर देगी, ससुराल जाएगी, कहाँ जाएगी? फिर कभी ससुराल से आएगी तो मिठाई लेके तुमको देगा, हमको नहीं दे देगा, एक लोटा पानी तुम ही को देगा। लेकिन वही जो बेटा होगा ना, बेटा से अगर एक लोटा पानी भी मांगोगे तो ठेल के भगा देगा। ठीक छै सर, अहाँ कहलियै ई बात हम सही, हम नहि एते बात हम सोचबे नहि केलियै रहए। लाउ दाइ, आइ दिनसँ भीख मांगेके चर्चो नहि। फेंको ये बात आ जाओ, कोई अच्छा खासा साड़ी पहनो या कपड़ा पहनो। जाओ अहाँ अपन फराक सलवार पहन लिअ। अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे ई बड़का कुकर्म से बचा देलहुँ हमरा। किछु दिन तक कहिए लेलियै, भीख मांगिए लेलियै। अरे ये तो मेरा फर्ज है, मुझे धन्यवाद मत करो, ये तो मेरा काम है। सुनो जी सर। आइंदा फिर ऐसा काम नहीं ना करेगी? ना। अगर ऐसा काम करेगी तो सुन नहीं ले, सर, नहीं, आइ दिनसँ नहि करब। अपनी बेटी के जैसे मानेगी ना। हम ननद कखनो नहि समझबै, हम बेटी समान ओकरा हम आदर और समान प्यार देबै। चलो ठीक है, मैं जा रहा हूँ, लो अपना मोबाइल। ठीक छै।